कतऽ जाइ छी? ड्यूटी जाइ छी। ड्यूटी? हँ। कोन ड्यूटी? आबि गेली, आबि गेली। फेर भनसा भात करऽ लगै छी, एहिमे से लेट भऽ जाइ छै। ठीक छै, ठीक ठीक, आबि गेली, आबि गेली। लेटो भऽ गेलै। ठीक छै, काटि कऽ खा लेब की? काटि कऽ खा ले। जा। कतऽ जाइ छी? ड्यूटी जाइ छी। ड्यूटी? हँ। कोन ड्यूटी? कोन ड्यूटी? आ ये काज पकड़लियै ये, नौकरी करै छी ने। काज? अहाँ नौकरी पकड़ लेलियै? हँ। एम्हर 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 एम्हर। आ ये लेट हो रहल है हमरा। एम्हर आउ ना। मैनेजर फोन पे फोन कऽ रहल छी। आइए। हँ। मौगी भऽ कऽ अहाँ जेबै काज करै लए? जा देखियौ, मौगी हेलीकॉप्टर उड़बै छै तऽ हम तऽ कंपनीमे नौकरी करऽ जाइ छियै, ई कोनो बात भेलै? तऽ मौगी हेलीकॉप्टर जे उड़बै छै, हँ। तऽ अहूँ हेलीकॉप्टरे उड़बै लए जाइ छियै? आँय? सब मौगी जे बड़के काज करऽ लगतै तऽ छोटका काज के करतै? आँय, आ हम काज किया नहि करू से कहू ने पहिने। नहि नहि, अहाँके गार्जियन नामके कोनो चीज नहि अछि? कोन छी हमर गार्जियन? हम के छी? आँय, हमर सैं छी। हम सैं छी? हँ। अहाँ के छी? हम अहाँके बहू छी। बहू छी ने? हँ। तऽ जब एते बुझै छियै जे हम अहाँके सैं छी, अहाँ हमर बहू छी, हँ। तब हमरा से पूछनाइ जरूरी नहि बुझलियै? की पूछबै? आँय? अहाँके तऽ मना केने छलहुँ ने। मना केने छलियै ने? हँ। तऽ कहाँ अहाँ सर्विस करै छलियै जे हम अहाँके मना केला पर मानि अच्छा। जाइ? आँय? मतलब ऑफिस में जे नौकरी करबै सएह तऽ नौकरी होइ छै। अच्छा। आँय? तऽ घरे की करियै? घरे की करियै? घरे की करियै? अहाँ कमा के आनै छी? अहाँ कमा के आनै छी से पहिने कहू ने। अते दिन केना घर चलै छल? अरे एते दिन के बात छोड़ू, आब नौबत उ चलि आयल छै कि हम नून तेल हमरा मांगऽ पड़ैया टोल पड़ोस में, तऽ वएह दिन अरे पचमा पास छी ने, हमरा नौकरी लागि गेलै, 6000 रुपैआ महीना भेटै छै। नून तेल सब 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 मांगै छै। ए कोनो सब नया सब से नहि बात मांगै छै, छै। अखन के समय में कोई नहि ककरो से जकरा मांगै छै। बड़ पाइ छै ने ए। तकरो जरूरत पड़ि जाइ छै। काहे अपन अपन तुरिया किया लगबै छै राजा के? अपन तुरिया नहीं लगबही मनसा। हम सुन, थक हार के हम नौकरी पकड़ लिए हुआ, जब देखली कि हमरा घर के स्थिति बड डगमगा गेल ई ससुर के बनायल एकटा घर जे हमर भेट गेलै तऽ वही से हमर पेट नहीं भर जतै, ऊपरो बनाबऽ के सोचे के पड़तै ना। आय पेट में केना चिकन हाँ, दाना तऽ जतै ऊपर सेहो सोचऽ। बनतै। तोरा कहने ऊपर बनतै। चीरा पर चलि जेबै तऽ समय एतै ना तऽ ऊपर में बनबे करतै। ए, कहै छै जे भात पसेबे नहि करतै या माछ के एहि उम्मीद दुआरे लोक कहै छै जे कारी कर लुटिया घरवाली कऽ लिह, लेकिन सुन्नर कनिया नहि करिह, मन बौआइत रहै छै। हँ, तऽ हमहूँ हमहूँ सोचै छियै जे हमरो करलुट्ठा से लोथ लांगर से हमर माय बाप बियाह कऽ देने रहितियै, लेकिन ई बुढ़बा टुढ़बा से मन मरू आदमी से मन बियाह नहि करने रहितियै जे कमेबे नहि करतै, खोटेबे नहि करतै, पेट हमर जे नहि भरत, ओ मनसा हमर सैं बनके रहतै। अहाँ घर में रहू। ओ तकर मतलब छै नौकरी के संग संग सैह सेहो खोजि लेली। अहाँके जे सोचबे के ये सब नौकरी- दुनिया देखियौ, दुनिया की सोचै छी से हम नहि जनै छी, हम नीक छी तऽ नीक छी। अच्छा। बस। सैह चाहे बुड़बक किया नहि भऽ जाय। बुड़बक तऽ हैं? जीते छी। हम बुड़बक छी? कियाकि हैं? देखियौ, आब बाहर अहाँ ढेकार करैत निकलै छी तऽ लोक तऽ कोनो चीज के कमी, कोनो चीज के कमी केने अहाँ छियौ? कमाइ छी जे हमरा पूरा हैं? कऽ के देब? कमी अहाँ केने छियौ? अहाँ कमाइ छी जे हमरा पूरा हैं? कऽ के देब? ई एते छहर महर कथी ए, पर? हैं? अपना कमाई पर। अपना कमाई अपना पर? कमाई पर, ऐसे पहिने नहिरा अच्छा। नहिरा के देल पर। कोन धंधा शुरू केने छै गे अपना ए, कमाई कहि दै पर? छै, मुँह सम्हार के बात कोन कर। धंधा शुरू तऽ कोन केने छै? चमेटा मारबौ कि ए, बिसरि गेल हमर साया तऽ छै। तू मारबा तऽ हम छोड़ि देबौ। कमानी न तू धमानी। दहिना से मारबा, बमे से मुँह घुमा देबौ। नहि कहै छी, घुमा के देख ने। रे पाइ कमाइ छी, पाइ पाइ के गर्मी छी, बुझलै? पाइ के गर्मी छौ। गर्मी तोहर तब सही आँय? जब तू हमरा कमा के खुएते तब। अच्छा। बहुत तोहर तब हम रहितियौ घर में रहऽ वाली, जब तू हमरा कमा के खिएते तब। तखन तऽ संयोग खोजि लेने हेबै, संयोग खोजि लेने हेबै। किछु दिन चोच रुक। वाला, चोच वाला किछु खोजि दिन लेने हेबै। रुक ना, नीक से जे खोज लेबै ने तऽ तोरा ससुरे बना के रखबो खटिया पर। ओही ला तू ससुर बना छिपते कऽ छै। रखबै, ससुर ओही ला बना तू कऽ। छिपते छै। गे, लाज धाक कनिको नहि रे, छै। लाज तोरा लगा के चाही जे बुढ़ारी में बियाह कैले आ तक झूठ बाज बाज के आ तकरा बाद कमाई छै नहीं तऽ मुँह की तऽ करबै? जोइन का सैह कऽ लैता। हैं? हँ, पढ़ल लिखल सैह तोरा कऽ लैता। देह में घुन लागल हैं? छौ? पढ़ल लिखल कऽ लैता। गै, जब तोरा खाइ लए हम दैते छियौ, तो पाँच दै सौ छै, कपड़ा दैते। तो दै छै, के दै छौ? तो दै छै। बाबू दै छौ? तो माय दै हमर छौ? बाबू देबे करै, हैं? देबे करै। माय दै छौ? भाई हमर अभी चाउर दालि लऽ के, तो। बाप रे बाप। देखिए। कहि देलियौ हँ, नौकरी तोकरी तो करऽ नहि कहन। हँ, जा, जा। नौकरी नहि करऽ देबौ। तो नहि करऽ देबे। की भेला? हँ? नहि खाबो नहि खाय देबौ, नहि नहि कहै छै नहि सुतबो नहि सुतऽ देबौ, नहि कमाबो नहि कमा देबौ। ओहन हम नहि दै छियौ कमा। हौ। हैं? कमा ससुरा। कमा के तो हमरा दै छै। नहि दै छियौ हँ? खाय लए गै। भरि भरि थारी हमरा से बेसी आइए खाइ बौआ, छै। सुपत बात बाजब जी अहाँके मौगी आ जी अहाँके बेटा। हाँ। ई कहियो कमाइ गेलै? घर के नहीं नहीं, गाम के बड़का पहिने बाजऽ। अच्छा दादा, कोई तू ही बजा चाहे तू ही बजा। ई कहियो कमाइ गेलै? कोनो कोनो जनै छियै कमाइ गेलै? आब हम पहिले कमाइ बात जाओ। पहिने बात बाजऽ दे, न तऽ बिसरि जेबौ कि तू हमर साँइ छै। ठोर हमहूँ धरबौ। बिसरि जेबौ। ठोर धरबौ। बिसरि जेबौ जे तू हमर घर वाली छै। आ श्रेषा के ए, कौआ गोली जे छै रगड़ा लगबो ए छै। भौजी, बाजू बाजू, ए चुप हो, तू चुप हो, कहू। देखियौ बौआ, घर के हालत हमर बहुत खराब भऽ गेलै। कहियो अहाँ देखलियै एकरा कमाइत? से तऽ नहि देखलियै। नहि देखलियै अहाँ। ओतऽ से हम आटा चाउर अबै छी, अहाँके माय जिंदा यऽ बेचारी, हमरा बूढ़ा आदमी दैया तऽ हम घरमे गुजारा करै छी। कते दिन? हाँ, कते दिन? कते दिन हितैती एतऽ ने, हितैती एतऽ ने। हमर माय की करैए? 20 किलो चाउर दालि मौसरी हमरा पठा दैए तऽ हमर घर चलैए। ई एकटा हमरा ससुरके कहै छै, बँटवारा भऽ गेलौ चारो भाइमे तऽ तू हमरा एकटा घर हमरा भेटल। एहिसँ हमर जीवन जायवाला छै बौआ? भुखले पेट हम एहि पक्काके कोठाके घरमे रहबै तऽ हमर दिन चलि जेतै? आँय, एना नहि टिकुली चलैवला। सिन्दूर बिन्दी हमरा नहीं राख, हमर भौजाई हमर बहिन ए! पठा दैए। पहिले बात बाजा दे, अरे बाप। पहिले बात बाजा दे तऽ थूक चटिए। तकरा बाद की होइ छै जे थक हार के बौआ हम 6000 के नौकरी ओहि पापड़ फैक्ट्रीमे हम कैलियै, समझली? हम जाइ छी, 2 महीना से जाइ छी। आइ जे हमरा जाइ देखलक से हमरा की कही, यार खोजने छै। तो कहियो तऽ सब मौगी कमाइ छी तऽ यार ठीक है, तऽ नहि कमेबह तऽ भौजी कमेतै नहि? घर केना चलतै? नहि, ठीक करै छी अहाँ, काम करै छी सच्चा। कथी करै छी। ठीक करै छै? देखियौ। कथी ठीक करै छै? सुनै छियै? मौगी भाका जेते काज करै ले। सुनै छियै? मौगी भाका हैं तोरा ताकि की काल्हि भाका तोही जे हमरा कहबे हैं। तऽ तू ही कहाँ काम कर छह? हाँ। तू क्या काम कर छह? जी अहाँके बह आ जी अहाँके धिया। हैं, तू काम करबा देना होते। आ भौजी, इहो बात है, घर वाला है ना केन तो तकरो बात मानियो, बुझलियै? जे कहे से करियो। मान के हम घर में बैसल रहबै तऽ पेट में जुना लपेटले रहियै? कहू अहाँ, भुखले मरि जाउ तऽ कहू, हम नहि ई जाउ। जे कहै नहि छै जाउ। हमरा नैहर से अबैया, हाँ। नैहर से अबैया, जैं एहि घर में बेटी देने छै तें ने अबै छै। देखियौ, हैं? ए, तें ने कतऽ अबै छै। देखै छी? कते दिन नैहर से एते हो, ससुराल से कते दिन हम आनबह? अपन कमेबह खटेबह तब ने कुछ। हमरा देह में घून लागल अछि। किया ने काम कर? हमरा देह में घून लागल अछि। ए, काम करता तऽ एहन नौबते नहि हाँ, हेतै। भौजी नौबते जैते रहै नहि। काम करे। ए, जेना- नौकरी दुआरे ने, ई दोसर दुआरे जा रहल छै आइ नौकरी तक करे कहियो लए। देखलियै हमरा आँय? टोल पड़ोस केहन में? दिमाग है? आँय? दिमाग हैं? छै। जरूरी है कि जे नौकरी करे जाए दोसरे कुछ जाए है? अगर उधरा के जे हमरा रहतै तऽ एक से एक छौड़ा मनसा सब अपना टोले पड़ोस में छै। एकरा तऽ हम कोन ठीक छौ? कोन कखनो ठीक छौ? एकरा छोड़ के जा अरे सकै छी। बुढ़ारी में केना सठिया गेलै हन भैया, बुझलियै? एकरा मन छै कि हमही नौकरी करियै ना। हाँ। हम नौकरी करियै ना। तू करबह तकरा बोले के मौके नहीं भेटतौ। तू घर में जो। नीचा घर होके में जो। रहता, बुझला? हाँ, आ कोन पापड़ आ खापड़ वाला अहिना कंपनी हम छौ? चलि जइयै। हाँ। अहिना घर में चलि जइयै कि पहिने तो कहबही हल्ला के मुंह पर कि हम आइ से नौकरी जायब? हाँ, तऽ तोरा नौकरी नहीं करऽ देबो। देखियौ, बजै छै हम पहिने। करबै तू नौकरी। करबह नौकरी तऽ भौजी के नौकरी करे के नौबते हम नहीं अखन से नहि जायब। मौगी नौबते भऽ नहि कऽ नौकरी करत, हमर इज्जत प्रतिष्ठा अथी करत। ए, देखियौ। इज्जत पर- हेलो। हैया। सर, हमर गाय जे छै से बियाह लगलै ताहि दुआरे हाँ। नहि जाइ, छुट्टी पड़ि गेल। दू चुप दू करे। दू दूटा चुप बछड़ा करे। देलकै ये। गाय बियाह लगलै काम सर, ताहि करे। दुआरे नहि एलियै आइ, छुट्टी चाहै छी। ठीक छै, साँझ खन हम फोन करै छी। देखियौ, फोन अबै छै। हाँ, बाप रे बा। तऽ जा भौजी, घर में रहो, बुझलियै? आब ई देखै छी हम, कहलकै ने हमरा अखन सामने में। ओकरा हम मना कऽ देबै, ई फेर नहि कमौतै तऽ हम तऽ जेबे करबै ओकरा ओतऽ काज करऽ। आप किया नहि कमेबै? हमरा लग कहलक आ नहि कमेतै ने तऽ हम छी ने, हम ओकरा जेबै ने, जेबै कि नहि जेबै से कहू पहिने। ए, हम तऽ काज करबे करबो। देखियौ। लेकिन ई सएह नहि पसन्द छौ तऽ सेहो कहिए दे। देखलियै हमरा बाबा, एहि सब हमरा चीज से ने कहिए हमरा दे। देहमे धिधोर घर में आग लागल जो, लगैए। घर में जो। एहि सब चीज से। लड़ाई झगड़ा नहि करू, बुझला? हमरो नहि नहि नीक कमेबै तऽ लागल। फेर तू देख।